कनिया तऽ घरमे नहि सुतल छै, कनिया तऽ बाधमे जरै छै। तऽ गर्दन किया काटि देलकै, हाथ पैर किया काटि देलकै? गला काटि कऽ सर अलग कऽ देलक। 10 कट्ठा जमीन बेच के विवाह करे। विवाह केने छलैया। जमायके हाथ छलै। जमाय हमरा खाय लए कहलकै, बेटी नहि खाइ छै तऽ समझा देथुन आ 2 दिनमे मिले। तऽ हमर जमाय हमरा फोनो नहि केलकै। जय मिथिला। अखन हम मधुबनी जिला के भैरव स्थान थाना क्षेत्र के काको गांव में छी। आइ काल्हि के जे समाज के लोग सब होइ छै ने, खास करके जे मंदबुद्धि लोग सब जे छै ने, ककरो ककरो बेटी के जे छै मारि दै छै। और हम अहाँके जे घटना बतायब ने, अहाँके रूह काँपि जायत और अहाँ इएह डिमांड करबै, जे आदमी किनको बेटी के या किनको बेटा के मारै छै ने, ओहि आदमी के ओहने तरह से तड़पा तड़पा के जे छै ने मारबाक चाही। देखियौ, हम बता दी, एगो चंदा कुमारी नाम के लड़की, जकरा शादी के मात्र 3 से 4 साल भेल रहा है, ठीक है, हुनकर माताजी, पिताजी नहि छलै, लेकिन माताजी 10 कट्ठा जमीन बेच के जे छै दहेज के लेल पैसा इकट्ठा केने रहै, धूमधाम से जे छै बेटी के शादी केने रहै। लेकिन एकर अंजाम की भेलै? 3 से 4 साल में जे छै अगर बाल बच्चा नहि भेलै ने, तऽ ओकरा जे छै मारि देल गेलै या प्रताड़ित कऽ कऽ के जे छै ने ओकरा बाँझ छियै या अभागली छियै, बहुत तरहके जे बात छै, ओकरा कहि कहि के जे छै ने आत्महत्या करे पर बुझियौ तऽ मजबूर कऽ देने हेतै या ओ हुनकर परिवारके लोक जे छै, ससुरालके लोक जे छै, ओ मारि देने हेतै। हम अहाँके बता दी, ई घटना यऽ सकतपुर थाना क्षेत्रके छै, शेरपुर गाँव, ठीक है, ओहिठामके ई घटना यऽ। और एहन दोषीके जे ने सजा हेबाक चाही। हम दरभंगा पुलिस प्रशासन से आग्रह करै छी कि दोषी बचबाक नहि चाही, सबके जे छै कड़ी से कड़ी सजा हेबाक चाही। केना की घटना छलै? अहाँके बहिनके साथ एहन तरहके घटना किया? ओ सब तऽ हमरा नहि पता, कियाकि हम मुम्बईमे छलहुँ। ठीक छै, हमरा पता लागल जे अहाँके बहिन जहर खा लेलक, ठीक छै। पता लगल, लेकिन पता एहिठाम के लागल। लोक, ससुरा के लोक सब अहाँके कॉल केलक एको बेर? नहि। ओ तऽ अगल बगल के लोक सब कॉल केने हाँ। हेतै। तऽ अहाँके की लागि रहल यऽ जे आत्महत्या केने हेतै या मारि देने हेतै? हमरा तऽ पूरा लागि रहल यऽ मारि देने छै। और पुलिस प्रशासन जे कहि रहल अइ जाँच के क्रम में कि एना एना मामला छलै जे 4 साल से बच्चा नहि होइ छलै, ताहि कारण से जे छै ओकरा प्रताड़ित कऽ रहल छलै, बाँझ छै, फल्लाँ छै। आइ काल्हिके तऽ देखबै छियै कि महिला सब जे छै पकबैत रहै छै एक दूसरेके, तऽ एहन तरहके कोनो सूचना? इहो सबके सूचना हमरा नहि मिलल छलै, लेकिन घरके मैटर हुनका सबके की छलनि, नहि छलनि, ओ हुनकर मोन या ओकर अपने सब बीचमे जानतै, ठीक छै। आओर की कहऽ चाहै छी? बस यही कहऽ चाहै छी, जे भी हमर बहिनके ना बुरा तरहसँ मारलक या जरेलक, ओकर गला काटि कऽ सर अलग कऽ देलक, लेकिन ओहि गुनेगारके एतेक कड़ीसँ कड़ी सजा मिलत, जल्दसँ जल्द सजा मिलत, जे काल्हिके डेटमे ककरो आओर बहिनके साथ ई सब घटना नहि होइ। अच्छा, जे लड़का से अहाँ विवाह करेने हेबै, तऽ ओहि लड़का के कम से कम तऽ समझदार हेबाक चाही ने, एहन तरह के जे कदम उठाबै है। अगर अगर परिवार कहलकै जे एना तरह हमरा साथे भऽ रहल यऽ, तऽ ओकरा एक्शन लेबाक चाही ने। तऽ एकरो ने मिलल जुलल हाथ हेतै? पूरा जब ओकरो मिलल जुलल हाथ हेतै। जरूर। कि पूरा। कहीं ना कहीं हमरा बाल बच्चा नहि है या माय बाप हमरा कहि रहल यऽ कि बेटा, तोरा दोसरा बियाह करा देबो, ताहि दुआरे मारि देने हेतै लड़की के। भऽ सकैए। देखियौ, एकटा संतान के दर्द जे छै ने, माय बाप के अलावा बहुत आदमी लेकिन समझबै, लेकिन माय बाप जते जे छै। देखियौ, ई हिनकर लड़की के घर अछि, आंगन अछि। बचपन से जे छै ने अपना पिता के साया उठि गेल छलै। 18 साल पिता के जे छै मृत्यु भऽ गेलै, लेकिन तैयो माताजी के करेजा देखियौ। माताजी अपना परिवार के, अपना बेटी के जे छै धूमधाम से विवाह करेने रहै और इएह के जे छै ने फायदा जे छै ई हुनका बेटी के मारि देलकै कि आखिर एकरा बाप छै नहि, तऽ करबै तऽ करतै तऽ करतै की? तऽ हम पुलिस प्रशासन से कहऽ चाहै छी, हिनका कड़ी से कड़ी सजा हेबाक चाही, चाहे जे भी दोषी हुए। जे जाहि दिन अहाँके ई घटना भेलै, ओहि दिन बात भेल छलै अहाँके? ओहि दिन 7 बजे बात भेल रहै। ओहि दिन दुइए टा बात भेल रहै से। कोन चीज बात भेल रहै? ओहिसँ पहिने, 4 दिन पहिने सूचना भेल रहए। जमाए फोन बम्बइसँ केने छलथि हमरा। कहलथि, माँ यै, से देखथुन दुनू सासु पुतहुमे झगड़ा होइ छै। हम कहलियै, किया? तऽ समझा देथुन की बात छै। हम पुछलियै कि बाबू, किया झगड़ा करै छी? तऽ देखियै, एना एना बात, से हमरा दबाइ बुढ़ी केलथि हन, से हमरा दबाइ केलथि हन, ताहि दुआरे बड़बड़ाइ छै। हम कहलियै, साउस माय ओहिना बड़बड़ाइ छै, बड़बड़ा दहक, ओहि बातके तू रोख नहि रखऽ, जाउ खाउ गे। तऽ नहि, हम नहि खायब। हम कहलियै, जाउ, साउसोके दियौ, अपनो खाउ। तऽ साउसोके देलकै, खेलकै, अपनो खेलकै। दियादनी अथी ननैद आ दिअर नहि खेलकै। तऽ हमरा कहै छै, माँ गे, दिअर ननैद नहि खेलकै। हम कहलियै, अपने भूख लगतै तऽ खेतै, तू छोड़ि दह, ओतेक बातके रोख नहि राखऽ। तऽ कहै छै बाल बच्चा नहि होइ छलै, ताहि बाल दुआरे। बच्चा जे दबाइ केलकै तैँ ने साउस माय बजलै, जे हुनकर पैसा खर्चा भेलै तैँ बर्बाद भेलै घर। तैँ बजलै तैँ आइ हमरे बेटी हेतै तऽ दूटा बाजिए देने हेतै, तऽ उएह लए ने दुनूके लफड़ा भेलै। लेकिन 2 साल 4 साल तऽ आन अनहितो नहि ककरो बाल तऽ बच्चा से होइ छै। तऽ साउस मायके सोचबा चाही ने। तऽ एहिमे तऽ अहाँके जे दामाद यऽ तऽ ओकरो हाथ भऽ सकैया ने? जमाएके हाथ छलै, जमाए हमरा खाय लए कहलकै बेटी नहि खाइ छै तऽ समझा देथुन, आ 2 दिनमे मिले तऽ हमर जमाए हमरा फोनो नहि केलकै। मुर्दो आब डाहि जखन जखन एहन तरहके काम कऽ लेलकै या कऽ देलकै तऽ सूचना हेबाक चाही ने। हँ, तऽ से हम सोचना अहाँ तकर मतलब कोइ नहि छलियै ओकरा लेल? ओ हम बुझबे नहि केलियै, हम तऽ भिनसर सुबहमे 6 बजे बुझलियै। सुबहमे हमरा भनकी लागल कि से एना एना बात, अहाँ बचिया खतम भऽ गेल। हम कहलियै की बात भेलै से खतम भऽ गेलै, हमरा पताओ नहि यऽ। नहि हमरा जमाए कहलथि, नहि हमरा हुनका नगरके लोक, कमसँ कम तऽ साउसो हुनकर हमरा फोन कऽ कऽ कहिता, हँ अहाँ बेटी एहन घटना कऽ लेलक। घटने हमर बेटी चाहे जहरे खा लो चाहे किछु कऽ लो, तऽ घरमे साउस मायसँ झगड़ा करतै तऽ घरमे जाकऽ पलङ्गपर जाकऽ सुति रहतै, बिलैया लगा लेतै। सुबह नहि उठतै तऽ कहतै कि कनिया नहि उठलै तऽ ओकर चेकिंग हेतै। मगर कनिया तऽ घरमे नहि सुतल छै, कनिया तऽ बाधमे जरै छै, तऽ कनियाके जाबे अहाँ जरलियै नहि ताबे कनिया बाध जरै लए गेलै केना? तऽ एहिमे हमर बेटीके कतऽ गलती छै से पहिने हमरा कहू। मानि लिअ कि घरमे झगड़ो भऽ जाइ छै तऽ अगर कुछो खाइए लेलकै तऽ अहाँके सूचना देबाक चाही ने? सूचना देबा चाही ने। से ई सब नहि केने यऽ से पॉइंट। अगर पुलिस प्रशासन देख रहल छियै तऽ अहाँके नाम हम बहुत ज्यादा आदमी से सुनने छी कि अहाँ नीक काम करि रहल छियै, ठीक है? अहाँ पहिले झंझारपुरमे रहलहुँ यऽ तऽ नीक काम केने छियै, ताहि दुआरे कहब जे एहि एहि प्रकरणके जे छै ने निष्पक्षता से जाँच करू आओर दोषीके कड़ी से कड़ी सजा दियौ। देखियौ अखन हम कहबै सहयोगीके कनि घुमैयो कैमरा, आओर बहुत लोग जे छै जहियासँ ई काम भेल तहियासँ जे छै बहुत लोक आबि रहल अछि। माताजी कहियौ अहाँके के लगिता ओ? हमर पोती छनि। हमर पोती छलै? हँ, पोती। इएह अंगनामे जे छै खेल कूद के बड़ा भेलै, बाप के जे साया छै लगैया 1 से 2 साल भेल हेतै तहिये उठि गेल। हँ, 2 साल के पोती हमर छलै तऽ हमर जाउ तऽ मरि गेलखिन। 10 कट्ठा जमीन बेच के विवाह करे विवाह केने छलैया, आ तब माय कष्ट काटि कऽ पोसलकै, ताहि बच्चाके जब मारि देलकै तऽ 2 महीना तऽ 2 साल 4 साल बच्चे नहि भेलै तऽ की भऽ गेलै? आइ काल्हि तऽ एनाहितो नहि होइ छै, लोक चाहबो नहि करैत छै जे 2-4 साल हमरा आ बच्चा हुए। नहि, हमर पोती गलतिए केलकै तऽ हमरा पुतहुके फोन करितै, हमर पुतहु जैतै ओहि जा शासन कऽ कऽ बेटीके कहितै सब गप। आ जँ हमर पोती जहरे खा लेलकै तऽ हमरा पोतीके घरेमे रखितै, एतऽसँ आदमी जैतै काकोसँ, तऽ गर्दन किया काटि देलकै, हाथ पैर किया काटि देलकै? तब तऽ घरबैयाके विचार छलै तब काटि देलकै। एहि के साथ साथ तऽ हिनकर दामादो के ने हाथ हेतै। हँ। ओकर दामाद किया नहि फोन केलकै? तऽ हमरा जमाएके जाय मोन छलै तैं हमरा पुतहुके फोन कियाकि ओकरा विवाह कर दोसर विवाह करे के छलै करैके मोन छलै तैं ई और नती इहो भऽ सकै छै हिनकर बाप नहि है तऽ बाप के साया नहि छै तऽ चलू मारि दियौ, मारि ओहो देबै। आइ काल्हि हँ, समाज मे एहन तरह से होइत से रहै होइ छै, होइ छै जे जे ओकरासँ नहि गार्जियन छै तऽ ओकरा पिटपहुल के हेतै, तऽ एना कऽ देलकै।